नमस्कार बच्चा, आदित्य आर्ट्स क्लास में अहाँ सबके स्वागत अछि। आइ के जे क्लास अछि अहाँ सबके क्लास 12वीं मैथिली के टॉप 100 एमसी के क्वेश्चन लऽ कऽ हम आयल छी। तऽ अहाँ सब फटाफट अपना मित्र दोस्त सबमे वीडियो के शेयर कऽ दियौ। और अहाँ सब केहन छी? उम्मीद अछि अहाँ सब बहुत बढ़िया हैब। जे सब जुड़ल छी अहाँ सब भगवान कृपासँ बहुत बढ़िया हैब। ठीक, क्लास हम स्टार्ट कर रहल छी मैथिली के। क्लास हम स्टार्ट कर रहल छी मैथिली के। देने आइ जे छै 100 एम सी के क्वेश्चन लऽ कऽ हम आयल छी, तऽ अहाँ सब फटाफट अपना मित्र दोस्त सबमे। थोड़ा टाइम हो गया। चलो चलो चलो, बहुत बढ़िया। नंद भाई, चलो चलो, बहुत बढ़िया। नंद भाई, चलू, अहाँ सबके संख्या अछि 18 गो। क्या गो? 18 गो ने के सब जुड़ल छी। चलू, बहुत बढ़िया। रवीन, लाल बाबू, नेहा, अमरनाथ, सीमा, हरिओम, नंदनी, अखिलेश कुमार, मनीषा सर, कभी कभी मेरा कमेंट भी नहीं जाता है। अच्छा, कोई बात नहीं। Good evening sir. अच्छा आदित्य, चलो ठीक छै, डन भाई। आइ जे छै टेस्ट नंबर 101 जे आदित्य आर्ट्स क्लासेस पर जे ऑफलाइन टेस्ट भेल छल, वएह क्वेश्चन लऽ कऽ हम आयल छी। डन भाई, तऽ अहाँ सब जे सब एग्जाम देलहुँ हुनका सबके बढ़िआँ से रिविजन भऽ जेतै, और जे पहिल बेर जुड़लहुँ हन वहाँ हुनका सब अहाँ सब जे छै 100 क्वेश्चन। ठीक, पहिल क्वेश्चन छै अहाँके राजकमल चौधरी रचना अछि। राजकमल चौधरी रचना अछि ऋतु वर्णा, अधोगति, रूना, ललका पाग। चलू, जवाब जे छै अहाँ सब देना शुरू कर दियौ। सर आप अपना number, mobile number sir, PDF मिलेगा? तऽ राजकुमार चौधरी रचना अछि, तऽ जानते छी राजकुमार चौधरी जी रचना के बात करल जाय कोन छी अहाँके ललका पाग, यानी कि डी भऽ जेतै। क्वेश्चन 2 अछि अहाँके बाल लीला रचिता छथि। बाल लीला रचिता छथि। देन भाई, जे सब अहाँ सबके एग्जाम देलियै हुनका सबके बढ़िया से रिविजन भऽ जायत 100 नंबर के, और अहाँके एग्जाम में 100 में से 10 प्लस देखबाक भेट जायत। ठीक, और जे एग्जाम नहीं देलियै हन या जे पहिल बेर जुड़ि रहल छी, अहाँ सबके बढ़िया से 100 क्वेश्चन के तैयारी भऽ जायत। 2 अछि अहाँके बाल लीला रचिता छथि। 2 के बाल लीला रचिता छथि के छै? सोमदेव, गोविंद दास। तऽ बाल लीला रचिता के बात करल जाय तऽ के छी अहाँके? 3 अछि अहाँके मैथिली नचारी। मैथिली साहित्य नचारी रचनाकार छथि ललित, ए में ललित अछि, बी में अहाँके मनमोहन झा, सी में अहाँके कुमार गंगानंद सिंह, डी में अहाँके डॉक्टर दुर्गानाथ झा। चलू, बहुत बढ़िया मनीषा। मनीषा के जवाब है मनीषा सिंह, 3 के डी। चलो, बहुत अच्छा। मैथिली साहित्य में नचारी के रचनाकार अछि के अछि अहाँके डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश जी, अहाँके मैथिली साहित्य में नचारी रचनाकार छथि। 4 अछि अहाँके लाल दासक रचना अछि। लाल दासक रचना अछि जानकी परिणय, सोहर, नूतन स्वर, सरस संगीत। चलू, बहुत बढ़िया। संख्या अहाँ सबके 27 के आसपास, वेरी गुड। लाल दासक रचना अछि जानकी परिणय, सोहर, नूतन स्वर या सरस संगीत। तऽ अहाँ सबके जवाब आबि रहल छै। मनीषा 4 के ए, नेहा 4 के ए, चांदनी 4 के ए, वीरेंद्र, राजा यादव पार। चलू, बहुत बढ़िया। धन्यवाद भाई। पूछल गेल अछि तऽ अहाँके 4 के ए छथि मनमोहन झा। रूना जे पाठ छै ने, रूना पाठ के लिखल? मनमोहन झा, ललित, भगवान नारायण झा कि प्रोफेसर मायानंद मिश्र? तऽ 5 के उत्तर की होतै अहाँके? ए, यानी कि मनमोहन झा। ठीक, 6 अछि अहाँके काशीकांत मिश्र मधुपक रचना अछि। काशीकांत मिश्र मधुपर रचना अछि चिनगी, छुतहर, सोहर, बाल लीला। राजीव, वीरेंद्र, नंदिनी, नेहा, सीमा, चांदनी, अंदर, दिव्या सिंह। तऽ काशीकांत मिश्र मधुपक रचना के बात करल जाय, एहि चारि गो ऑप्शन अछि अहाँके, चिनगी, छुतहर, सोहर, बाल लीला, कोन छियै? चलो बहुत बढ़िया, सबके जवाब एकदम से वेरी गुड। तऽ चारि के बचतै, सॉरी छह के बचतै अहाँके बी, यानी कि छुतहर जे छै अहाँके काशीकांत मिश्र मधुपक लिखल रचना अछि। क्वेश्चन 7 के देखियौ, अधोगति रचनाकार छथि महामहिम डॉक्टर सरगाना झा, ज्योतिश्वर, ललित, सीमक लत्ती। 7 के अधोगतिक रचनाकार के छथि? महामहिम डॉक्टर सरगंगानाथ झा, ज्योतिश्वर, ललित या सीमक लत्ती। अहाँके 7 के की बजतै उत्तर? 7 के ए, यानी कि महामहिम डॉक्टर सरगंगानाथ झा, यानी कि 7 के ए the right answer. ठीक, क्वेश्चन 8 अछि अहाँके, मंतेश्वर झाक रचना अछि। मंतेश्वर झाक रचना अछि अहाँके सरस संगीत, नूतन स्वर, मनुखक जीवन, सोहर। चलू चलू, आइ कनि होश कनि संख्या 30+ अछि। मंतेश्वर झाक रचना अछि तऽ सरस संगीत, नूतन स्वर, मनुखक जीवन की सोहर। ध्यान देबै 8 के बतैयौ फटाफट अहाँ सब। चलू चलू, बहुत अच्छा, बहुत बढ़िया अहाँ सब जवाब अछि, सब बता रहल छी, यानी कि 8 के सी, यानी कि मंतेश्वर झा के रचना के बात करल जाय तऽ ओहिमे से कोन छियै यौ? तऽ मनुखक जीवन, यानी कि हिनक जे कृति अछि जीवन, 8 के की बात अहाँके सी। 9 अछि अहाँके सीमक लत्ती रचनाकार छथि। सीमक लत्ती के रचनाकार छथि भीमनाथ झा, मनमोहन झा, कुमार गंगानंद सिंह, उषा किरण खान। सर मेरा भी नाम लीजिए ना। अच्छा दिव्या सिंह, चलो दिव्या आपका हम नाम ले लिए, दिव्या सिंह। राधे श्याम कुशवाहा, आदित्य। चलो बहुत बढ़िया रहने भाई। तो नंदनी, मनीषा कतऽ गेलो यौ? कोमल एलो, संदीप। चलो सीमक लत्ती रचनाकार छथि 9 के। चलो बहुत बढ़िया धन भाई। सीमक लत्ती रचनाकार के अगर बात करल जाय तऽ अहाँके उषा किरण खान। के सीमक लत्ती छै ने, के लिखने छै? तऽ उषा किरण खान जी लिखने छथि। के? उषा किरण खान जी। ठीक छै, चलू चलू क्वेश्चन 10 अछि अहाँके, सोमदेवक रचना अछि हम शिव गणेश। अच्छा अच्छा अच्छा, चलू बहुत बढ़िया। सोमदेवक रचना अछि बाल लीला, उठ कृषक, आवाहन, छुतहर। 10 के। चलू यानी भाई सोमदेवक अगर रचना के बात करल जाय किछु एहन हक एहिमे से अहाँके उठ कृषक यानी कि बी भऽ जेतै। क्वेश्चन 11 अछि अहाँके, ऋतुवर्णा अछि। ऋतुवर्णा कोन पोथी से लेल गेल अछि अहाँके? धूर्त समागम सँ, वर्ण रत्नाकर सँ, कीर्तिलता सँ, पुरुष परीक्षा सँ। अहाँके 11 के भऽ जेतै अहाँके बी, यानी कि वर्ण रत्नाकर। वेरी गुड, बहुत अच्छा, बी भऽ जायत। क्वेश्चन 12 अछि अहाँके, वर्ण रत्नाकर के रचनाकार छथि विद्यापति, ज्योतिश्वर, गोविंद दास की मनबोध। 12 के वर्ण रत्नाकर रचनाकार छथि। 12 नंबर क्वेश्चन देखियौ, 12 के भऽ अहाँके बी, यानी कि ज्योतिश्वर के भऽ यौ बी भऽ जेतै। चलू बहुत बढ़िया अहाँ सबके जवाब। अखन तक अधिकतर बच्चा जे छै लगभग लगभग 99% अहाँ सबके जवाब एकदम से सही सही आबि रहल अछि। एहिसँ पता चलै छै अहाँ सबके तैयारी बहुत बढ़िया से भऽ रहल अछि। अजय एलहुँ। चलू 13 अछि अहाँके, कोन राष्ट्रक सुरक्षा समृद्धि राष्ट्रक एकता पर निर्भर करैत अछि? कोनो राष्ट्रक सुरक्षा समृद्धि राष्ट्रक एकता पर निर्भर करैत अछि। यानी डॉक्टर भीमनाथ झा, डॉक्टर जगदीश चंद्र झा, कुमार गंगानंद सिंह, मनमोहन झा। 13 नंबर के यानी कि कोनो राष्ट्रक सुरक्षा समृद्धि राष्ट्रक एकता पर निर्भर करैत छथि, किनकर कथन अछि? ई कथन किनकर छै? अहाँके कुमार गंगानंद सिंह जी के कथन छै। किनक? यानी कि कुमार गंगानंद सिंह जी के ई कथन अछि, ठीक ने? चलू, क्वेश्चन नंबर 14 अछि अहाँके, रूना के पति के नाम छल। रूना के पति के नाम की रहे? चंद्रशेखर झा, महेंद्र मिश्र, सुरेश सिंह, दिनेश राय। रूना के पति के नाम पूछल गेल छै। मनीषा, मनीषा कमेंट में कुछ समस्या चल रहा है की? रूना के पति के नाम छल चंद्रशेखर झा, महेंद्र सिंह, सुरेश सिंह या दिनेश राय। तो धन्य भाई, चलो बहुत बढ़िया। समझ सकते हैं, कोई बात नहीं। मेन छै पढ़ाई पर ध्यान दियो। अरे कार कमेंट नहीं होते चलते, प्रयास रहे ध्यान क्लास पर। यानी भाई रूना के पति के नाम पूछल गेल अछि। यानी भाई तऽ नाम की छै अहाँके यौ? चंद्रशेखर झा। की? चंद्रशेखर झा, जे मनी फ्रंट में नौकरी करै छल, चंद्रशेखर झा। क्वेश्चन 15 अछि अहाँके, हाथी दांत कोन विद्या रचना थिक? मतलब कि हाथी दांत जे छै ई काव्य विद्या की छियै? कहानी छियै, एकांकी छियै, कविता छियै, चंपू काव्य की छियै? हाथी दांत। हाथी दांत जानै छियै ने, जे हाथी के दांत होइ छै, खाय वाला किछु और देखे वाला किछु होइ छै। आइ काल्हि के नेता सब जे होइ छै ने, आइ काल्हि के नेता सब जे अहाँके सामने वोट लेबाक होत तखन किछु बजत, मुदा वोट लेबाक बाद अहाँके कुछो नहि करत। की ओनाहिते हाथी के जे दांत होइ छै, जो बाहर निकलहा वाला दुनू तरफ नहि छै, बाहर निकलल दांत ओ सिर्फ देखबै वाला होइ छै, मुदा ओकर असल दांत जे होइ छै मुँहक भीतर होइ छै, ठीक ने? हाथी के दांत कोन विद्याक रचना थिक? ये होतै 15 के अहाँके बी, यानी कि एकांकी। चलू 16 छै अहाँके, जा गीत जगजी चोरावल कोन पद? कुसुम बना, सरल संगीत, विद्यापति बना। चलो, जा गीत जगजी चोरावल कोन पदक पांति अछि? तऽ अहाँके कुसुम वंदना, यानी कि बेदर। 17 छै अहाँके, सोहर में कोन विषय खुशी मनावल जाइ छै? सोहर में कोन विषय खुशी मनावल जाइत अछि? राम जन्मक, कृष्ण जन्मक, हनुमान जी जयंती, कि राम विवाह? तऽ 17 की बता अहाँके जानबै, सोहर जे छै भगवान श्री कृष्ण के जन्म भेला के बाद जे छै अहाँके बधिया मांगे के लेल, जानबै, सब बधिया मांगे के लेल हिनका हिनका दरबार जानै छियै ने, यशोदा मैया के दरबार में जाइत अछि कृष्ण जन्मक उपलक्ष्य में। की बजतै अहाँके 17 के बी भऽ जेतै। 18 अछि अहाँके, मृतिका एक एक कुम्हारक पदक पाती अछि नूतन स्वर छुतहर चीन, यानी कि एकेगो माटी से जे छै अहाँके कुम्हार दू तरह के घैल बनबैत अछि, एगो घैल जे छै अहाँके शुभ काम में और एगो काम अशुभ काम में जाइत अछि। की मगर माटि तऽ एकेगो रहै छै ने? जेना कोइ किनका मरला के बाद जे छै कुम्हार ओहि जगह से माटी के बर्तन आनल जाइ छै आ शमशान घाट लऽ जाइ छै, ओकरा की कहै छै अहाँके, जे ओकरा से अहाँ सब हमसब की होइ छियै, छुआछूत मानै छियै। मुदा हुनक इएह कुम्हारसँ विवाहो में भी की आबै छै, माटिक बर्तन आबै छै, जे विवाह में जानबै ओकरा अहाँ की मानै छियै यौ, पूजा पाठ होइ छै, विवाह संस्कार में बहुत काम आबै छै। 18 के बच्चा अहाँके बी, यानी कि छुतहर। क्वेश्चन 19 छै, आरसी प्रसाद सिंह कोन कॉलेजक प्रधानाध्यापक छलाह? आरसी प्रसाद सिंह कोन? Kosi college Bhagalpur, C M college Darbhanga, T A T N B college, आ एहिके बाद अछि डी में एल एस कॉलेज मुजफ्फरपुर। यानी तऽ 19 की बचतै अहाँके सी, यानी कि टी एन बी कॉलेज में। 20 अछि अहाँके, छथि हमर दुश्मन चूल्हि कोन पदक पाँति थिक? छुतहर गोबर थिकुक हम, नूतन स्वर बालीला, जानै छियै ने की छै छथि हमर दुश्मन? दुश्मन केकरा कहै छै? चूल्हि, यानी गोबर जे छै, गोबर जे छै अहाँके चूल्हि के कहै छै अपन दुश्मन, कियाकि गोबर के एहिमे आत्मकथा अछि, गोबर अपन आत्मकथा कहि रहल अछि। हुनका कहबाक अछि, ध्यान भाई, आइ काल्हि के की करै छै ध्यान भाई, किसान सब, महिला सब गोबर के गोइठा गोरहा चिपड़ी बना कऽ हमरा चूल्हि में डाहि दैत अछि। एहि के लेल ध्यान भाई, एहि के लेल गोबर जे छै अहाँके चूल्हि के अपन दुश्मन होइ छै। कथी? चूल्हि के। की बता अहाँके 20 के भऽ जेतै। चलू, इसमें 21 अछि अहाँके, सुगंध के विपरार्थक शब्द होइत अछि? दुर्गंध, विशिष्ट गंध, निकट गंध। अति विशिष्ट गंध है ना। 21 के की बजते अहाँके सुगंध के उल्टा, यानी कि उल्टा की बजते, सुगंध के उल्टा की बजते अहाँके दुर्गंध, सुगंध के उल्टा दुर्गंध यानी ए भऽ जायत। 22 अछि अहाँके आरोह के विपरार्थ शब्द होइत अछि अवरोह, अवरोध, विरोध, उन्नति। आरोह के उल्टा यानी कि विलोम शब्द की भऽ दियौ जानबै, आरोह के अवरोह यानी ए भऽ जायत। 23 अछि अहाँके मानवक पर्यायवाची शब्द होइत अछि मनुष्य, दानव, मनु, मानवी। तऽ मानव के पर्यायवाची शब्द भऽ जेतै अहाँके 23 के यानी कि मनुष्य, 23 के ए द राइट आंसर। चलू हम चलै छियै 24 पर। हाथक पर्यायवाची शब्द होइत अछि, हाथक पर्यायवाची शब्द होइत अछि पैर, अंगुली, कर, केहुनी। हाथ के पर्यायवाची शब्द की होइ छै? हाथक पर्यायवाची शब्द 24 नंबर क्वेश्चन अछि। चलो वेरी गुड, बहुत अच्छा वीरेंद्र, नेहा, ओहो नेहा। चलो चांदनी 24 के सी, अंजनी 23 पर छी, बाप यानी कि राम बालक। भाई हाथ के पर्यायवाची होइ छै कथी होइ छै? अहाँ चलू बताइयो। अहाँके सी, सॉरी यानी कि सी बते कर भऽ जेतै की। 25 अछि अहाँके मयंकक पर्यायवाची शब्द होइत अछि। गलती से मिस्टेक हो गया, कोई बात नहीं नेहा, गलती से तो मिस्टेक होता है। मनीषा, क्यों मनीषा कमेंट आबि रहल छै अहाँके? वाह वेरी गुड मनीषा, अब कमेंट अहाँके आबि रहल अछि। मयंकक पर्यायवाची शब्द होइत अछि मयूर, चंद्रमा, मोर, पंख। की होतै 25 के अहाँके यानी कि मयंक के पर्यायवाची बी यानी कि चंद्रमा। चलू 26 अछि अहाँके अंत के विपरार्थक शब्द होइत अछि अनंत, समाप्त, कम, पर्याप्त। 26 के अंत के की भजतै अहाँके अनंत, उल्टा की भजतै अनंत भऽ जेतै। 27 अछि अहाँके अनुराग के विपरार्थक शब्द होइत अछि, अनुराग के विलोम शब्द या विपरार्थक शब्द जे कहियौ। चलू अनुराग के विपरार्थक शब्द होइत अछि विराग, प्रेम, क्षोभ, कष्ट। 27 के की बजतै अहाँके यानी कि अनुराग के विपरार्थक भऽ जेतै अहाँके विराग, कहते विराग। 28 अछि अहाँके उपकारक, उपकार के विपरार्थक शब्द होइत अछि परोपकार, अपकार, निराकार, साकार। की बजतै अहाँ 28 के उपकार के अपकार यानी कि बी द राइट आंसर। चारू क्वेश्चन जे छै अहाँके जगह मिस छै, एहिके लऽ कऽ 28 के बाद सीधा आबि जाउ 32 पर। अहिंसा शब्द के विपरार्थ शब्द लिखू। अहिंसा के विपरार्थक निर्दयी, हिंसा, सहनसा, क्रूर। तऽ अहिंसा शब्द के उल्टा की भऽ जेतै? विपरार्थक यानी कि उल्टा। 32 नंबर के चलो मनीषा वेरी गुड, यानी कि अहिंसा के हिंसा। जो अहाँके बी भऽ यानी कि हिंसा। क्वेश्चन नंबर 23 है अहाँके चंद्रोदय शब्दक संधि विच्छेद करू। चंद्र धन उदय, चंद्र धन दय। तो 33 के बचते अहाँके यानी कि सी भऽ जेतै चंद्रधन उदय यानी कि 33 के C the right answer. Question number 34 अछि अहाँके प्रत्येक शब्दक संधि विच्छेद करू। प्रत्येक के संधि विच्छेद, प्रति धन एक, प्रति धन एक की बचते हैं 34 के, तो प्रति धन एक यानी कि प्रत्येक के संधि विच्छेद भऽ जायत। क्वेश्चन नंबर 35 अछि अहाँके गिरीन्द्र, गिरीन्द्र शब्दक संधि विच्छेद करू। गिरीन्द्र शब्दक संधि विच्छेद करू। गिरिधन इंद्र, गिरिधन इंद्र। चलू 35 के काजल, अंजनी, वीरेंद्र, मनीषा सिंह, मनीषा खंगरेठा, नंदनी, सौरभ, नेहा, राधा कुमारी, वीरेंद्र। चलू 35 गो छी अहाँ सब। Nisha Kumari good evening sir, good evening Nisha, Chandni, Nandini, Priya Kumari. चलू बहुत बढ़िया अहाँ सब। वीरेंद्र धन्यवाद। तऽ गिरीन्द्र, गिरीन्द्र शब्दक संधि विच्छेद की बजतै यौ? 35 के, 35 के अहाँके यानी कि गिरिधन इंद्र, यानी कि बी the right answer. Question 36 अछि अहाँके, पोखरी शब्दक पर्यायवाची शब्द लिखू। पोखरी के पर्यायवाची जा से, जलमय, जलोखरी, जल संचय। चलो 36 के देखियो। देवनंदन कुमार, तो ऐसे लिखो ना देवनंदन, देव और नंदन साथ कर दिया है, देवनंदन कुमार सुपौल। जान भाई, पोखरी शब्द के पर्यायवाची, तो पोखरी की बता के जलोखरी, जो पोखरी के जलोखरी अगर रहते ना पोखर, पोखर रहते तब होते जलाशय, मुदा की छै अहाँके पोखरी छै ने, पोखरी की होते अहाँके जलोखरी। ठीक, अगर रहते रहे यह हिंदी पोखर के जेना ई जे छै ने पोखरी, देख पोखर, ये ऐसा शब्द लिखा अगर कहेगा कि पोखर का पर्यायवाची शब्द है तब क्या हो जाता, जलाशय होता। बट यहाँ पे क्या है पोखरी, तो पोखरी क्या हो जाएगा यानी कि प्यारे बच्चे जलोखरी हो जाएगा। ठीक है, यहाँ पे किसी प्रकार का कंफ्यूजन नहीं होना चाहिए। हाँ हाँ नया सही था आपका। चलिए कुछ हम चलते हैं 37 पर। वारी शब्द के पर्यायवाची शब्द लिखो, वारी के पर्यायवाची। अंजनी 36 के बता रही है। चलो वारी शब्द के पर्यायवाची शब्द लिखो, जल, दुष्वारी, वारिस, वर्षा। 37 के वारी के पर्यायवाची की बतियो। चलो हो दिव्या सिंह, बाय सर जी, फिर मिलेंगे क्योंकि मेरा एग्जाम 2025 में होगा। कोई बात नहीं, अभी से तैयारी कर सकती हो। चलिए ध्यान देंगे तो 37 क्या हो जाएगा आपका ए यानी कि जल। 38 है भागीरथी शब्द के पर्यायवाची शब्द लिखो, भागीरथ के पर्यायवाची भागीरथ, गंगा, गंगोत्री नदी। तो 38 का हो जाएगा आपका जानेंगे बी यानी कि गंगा। 39 है दिनकर शब्द का पर्यायवाची शब्द लिखो, दिनकर का पर्यायवाची सूर्य, चंद्रमा, दुपहिया या संध्या। दिनकर का पर्यायवाची 39 का क्या जवाब देंगे आपका दिनकर का यानी कि सूर्य हो जाएगा, A the right answer. Question number 40 है विद्यालय शब्दक संधि करू, विद्यालय के संधि विच्छेद विद्याधन आलय, विद्या प्लस लय यानी विद्यालय शब्द बहुत आसान से विद्या धन आलय यानी कि ए the right answer. चलो 41 है के कविश्वर शब्द के संधि विच्छेद करू, कविश्वर के संधि विच्छेद विद्यालय शब्द करू, विद्यालय के संधि विच्छेद विद्याधन आलय, विद्या प्लस लय यानी विद्यालय शब्द बहुत आसान से विद्या धन आलय यानी कि ए the right answer. Neetu Kumari sir, Kajal Kumar, Subhash कहाँ छलो यौ अहाँ, लेट भ गेलै। करे नदी में माछ नहि ने गेलै मारे आय से बताओ, खगरेठा के बगले में ने छै अहाँके करे नदी, तऽ भऽ सकै छै गेल होय माछ उछ मारे के लेल। चलो कविश्वर शब्दक संधि विच्छेद करू, कवि धन ईश्वर, कवि धनश्वर। 41 के की बजते अहाँके कविश्वर शब्द के संधि विच्छेद भऽ जेतै अहाँके कवि धन ईश्वर, ए भऽ जायत है ना। चलू क्वेश्चन नंबर अहाँके 42 अछि अहाँके। तो अहाँ सबके कहबै वीडियो के लाइक करे के तभी लाइक करबै। सर क्लास में ही तो था, अच्छा तो नजर तो नहीं आ रहा था, क्लास में था तो। 40 गो छी अहाँ सब लाइव में जुड़ल, मुदा अहाँ अखन तक अखन तक अहाँ सब वीडियो के लाइक नहीं केलियन की मन में कुछ यन से बतैयौ तऽ। लाइको करे में अहाँ सब लेकिन खर्चा लागै छै ने यौ, हमरा कहऽ पड़तै की बताउ, अहाँके सोचबाक चाही सर के बिन बोलले हम लाइक कऽ दी, मुदा से नहि, हम बोलबै ताहिके बाद अहाँ सब लाइक करबै। 42 से जाकर निष्फल शब्दक संधि विच्छेद करू, निष्फल के 42 के अहाँके निधन फल यानी कि ए भऽ जायत अहाँके। राजा यादव पार सर लाइक कर दिए हैं और सब्सक्राइब भी। सौरभ सर हम भी लाइक कर दिए। अच्छा अच्छा बहुत बढ़िया। सर हम कर दिए हैं सर। नेहा, वीरेंद्र सर जी लाइक कर दिए, बहुत अच्छा। ओहो, चलो क्वेश्चन नंबर 43 से जाके कृदंत शब्दक संधि विच्छेद करो। कृदंत के हाँ हमको पता है, ये झूठ बोला है, कमेंट नहीं कर रहे थे सर, बस देख रहे थे कौन कौन हमको याद करा। तुम तो चीफ मिनिस्टर है ना, तुमको सब पूरा दुनिया याद करता है ना, यही तुम देख रहा था। अभी जुड़ा है तुम, है नहीं, बोल रहे हो हम सर जुड़े हुए थे। चलो क्वेश्चन 43 है यहाँ के, कृदंत शब्दक संधि विच्छेद करो 43 के। तो बोलते हैं कि कृत धन अंत, यानी कृत धन अंत जानबे क्री छै ने हरण लागल, की बोलते अहाँके ए भऽ कृत धन अंत। अंजनी 43 के ए। क्वेश्चन 44 से चाह के निरोग, निरोग शब्दक संधि विच्छेद करो। नी प्लस रोग, नी धन रोग, नी धन रोग, ध्यान देबै तो 44 के बोलते अहाँके ख निधन रोग, की बोलते निधन रोग भऽ जेतै। तो 45 से जाके तालाब शब्दक पर्यायवाची शब्द लिखू। तालाब के पर्यायवाची पोखर, पोखरा, पोखरी, पोखरी। की बोलते 45 के अहाँके तालाब के पर्यायवाची शब्द तो पोखरी, बोलते अहाँके पोखरी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 46 से जाके सूर्य शब्दक पर्यायवाची शब्द लिखू। रवि, यानी कि रवि हर्षी वाला रवि, कि रवि दीर्घी वाला, कि रव, कि रोव। 46 के। चलो तो सूर्यक पर्यायवाची शब्द अछि अहाँके रवि, यानी कि ए भऽ जायत। क्वेश्चन 47 से जाके ईश्वर शब्दक पर्यायवाची शब्द लिखू। भगवान, भाग्यवान, भागवान, महामानव। ईश्वर शब्द के पर्यायवाची की बचते अहाँके 47 के, यानी कि एक भगवान। 47 के, 47 के अहाँके ए भगवान। घोड़ा, ऊंट, हाथी, गाय सबके पता छै अहाँके। अहाँके हाथी, गज शब्द के पर्यायवाची हाथी भऽ जायत। चलू बहुत बढ़िया। 49 से अहाँके मीन शब्दक पर्यायवाची शब्द लिखू। मीन के पर्यायवाची माछ, जलचर, घड़ियाल, दादूर। मीन के पर्यायवाची की बोलते अहाँके मीन के पर्यायवाची अहाँके माछ भऽ जेतै। क्यों मीन के पर्यायवाची अहाँके की बोलते अहाँके माछ भऽ जेतै। 50 से योगी शब्दक विपरार्थक शब्द लिखू। योगी के विपरार्थक यानी कि योगी के विलोम बतैयौ। भोगी, सन्यासी, साधु की भोगी। जानबै तऽ अहाँके 50 की बोलते यानी कि ए भोगी, की बोलते अहाँके भोगी। क्वेश्चन नंबर 51 छै अहाँके अहिंसा शब्द के विपरार्थक शब्द लिखू। अहिंसा के विलोम कहियो चाहे विपरार्थक कहियो, बात एके भेलै। निर्दयी, हिंसा, सहनसा या क्रूर। अहाँके 51 के यानी कि बी हिंसा। अहिंसा के की बतैये उल्टा। हिंसा, वेरी गुड, बहुत अच्छा है ना। नेहा, वीरेंद्र, अंजनी, सौरभ, नीतू, आदित्य, सीमा, कोमल, अजय। चलो बहुत बढ़िया, अहाँ सबके जवाब आबि रहल अछि। देखो अहाँ अजय, सॉरी सर लेट हो गया। पता छै अजय, अहाँ छलहुँ रहे भोज में, मुदा अहाँके नाम लेलहुँ, अहाँ आबि गेलियै ने, बिन देखले तऽ अहाँके नाम लेलहुँ। चलू के अजय, चलू बहुत बढ़िया अजय। अनिच्छा शब्द के विपरीत शब्द लिखो। अनिच्छा के इच्छा, स्वेच्छा, उपेक्षा। अनिच्छा के विलोम देखियो, विपरार्थक हुआ रहे विलोम हुआ की बात है क्या भले जानबे। अनिच्छा के विपरार्थक की बोलते इच्छा, स्वेच्छा, परीक्षा, उपेक्षा। अहाँके 52 की बोलते हैं यो, यानी कि अनिच्छा के इच्छा ये बोलते। 53 है अहाँके अखिलेश कुमार, न्यू स्टैंड। चलो बहुत बढ़िया। अनुपस्थिति शब्दक विपरार्थ शब्द लिखो। अनुपस्थिति के उपस्थिति, अपस्थिति की हेतै यौ 53 के 53 होतै अहाँके अनुपस्थिति के उपस्थिति यानी कि ए। क्वेश्चन 54 छै अहाँके, निर्यात शब्दक विपरार्थ सब लिखू। निर्यात के विपरार्थक आयात, अयात, अजात की आत। 54 के तऽ निर्यात के भऽ अहाँके आयात। क्वेश्चन 55 छै अहाँके, कपड़ा के परिभाषा शब्द लिखू। कपड़ा के नीर, अम्ब, वस्त्र, अम्बु। अहाँके 55 के भऽ अहाँके सी यानी कि कपड़ा के परिभाषी वस्त्र। क्वेश्चन नंबर 56 अछि अहाँके, उपस्थिति ओहो गणेशक परिभाषी शब्द अछि गजानन, सुरधुनु, सुरधुनी, निकेतन, सुरहरि। तऽ 56 के भऽ अहाँके यानी कि गणेशक पर्यायवाची शब्द गजानन। क्वेश्चन 57 अछि अहाँके, दुर्गा के पर्यायवाची शब्द अछि। दुर्गा के पर्यायवाची की बजते अहाँके चंडिका। 58 अछि अहाँके, अपमानक पर्यायवाची शब्द अछि। अपमान के अनादर, मान, आग्रह, सम्मान। अपमान के 58 के यानी अपमान की बजतियो तो सम्मान, यानी कि अपमान के ओहो हो पर्यायवाची ने कहि रहल छै, उल्टा थोड़े ने पर्यायवाची कह रहल छै, सम्मान नहि हेतै। यानी 58 के यानी कि अपमान के पर्यायवाची कहते तऽ की हेतै अहाँके अनादर, यानी कि ए भऽ जायत। 58 के देखियौ पर्यायवाची विलोम कहते तब होते रहै अपमान के समान, अहाँके डी नहि हेतै, पर्यायवाची ने कहि रहल छै, यानी कि अपमान के इएह के समानार्थी शब्द पर्यायवाची और समानार्थी के एके होइ छै। 58 के भऽ अहाँके ए हेतै अनादर हेतै, की हेतै अनादर। अगर कहते रहे ने अपमान के विलोम या विपरार्थक तब होते रहे सम्मान। ठीक, कुछ 59 है अहाँके, हर्ष के विपरार्थक शब्द होइत अछि। हर्ष के विपरार्थक विषाद, विपरार्थक यानी विपरार्थक कहियो चाहे विलोम यानी उल्टा, पर्यायवाची यानी कि उएह के समान। हर्ष के विपरार्थ शब्द होइत अछि विषाद, प्रमोद, सुख, आमोद। 59 के यानी हर्ष के की बजते अहाँके विषाद भऽ जेतै, यानी कि ए भऽ जायत। क्वेश्चन नंबर 60 है अहाँके, स्वर्ग के विपरार्थ शब्द होइत अछि। स्वर्ग, सुरलोक, देवलोक, नरक, की हेतै 60 के? 60 के होतै अहाँके स्वर्ग, आ ओहिके उल्टा नहि कहै छी तू स्वर्ग जेमे कि नरक जेमे रौ, तू बढ़िया कर्म नहि कऽ रहल छी, तोरा तऽ नरके मिलतौ। की तऽ स्वर्ग के उल्टा की दियौ तऽ नरक, यानी कि सी के लोक कऽ दियौ। की चलू चलै छी क्वेश्चन नंबर 61 पर। प्राचीन के विपरार्थ शब्द होइत अछि। प्राचीन के यानी कि विलोम कहियौ, विपरार्थक कहियौ, बात एके होइ छै। प्राचीन के विपरार्थ शब्द होइत अछि अवार्चीन, नवीन, पुरातन, संघ। तऽ प्राचीन की होतै यौ? प्राचीन काल और वर्तमान यानी कि आधुनिक काल की कहि सकै छी नवीन काल। तऽ अहाँके 61 की बजतै अहाँके यानी कि प्राचीन के नवीन भऽ जायत। क्वेश्चन 62 अछि अहाँके, ध्यान देबै, निरामिष के विपरार्थ शब्द होइत अछि। निरामिष के विपरार्थक मिस, समिस, साक्षर उपयुक्त कोनो नहि। अहाँके 62 के भरते अहाँके निरामिष के समिस, की भरते समिस। 63 है अहाँके, राजा के विपराध शब्द होते अछि। राजा के, चलो बहुत बढ़िया, कोमल जुड़ल छी धनौली से, सौरभ, वीरेंद्र, राहुल, अजय, नोडेगा, नंदनी कुमारी, अंजनी, प्रिया कुमारी, नीतू। चलो आज तो नीतू जुड़ी हुई है बट अंजनी नहीं है, अंजनी भी है ना। नंदनी, सौरभ, प्रिया, वीरेंद्र, देवनंदन कुमार सुपौल। अब ऐसा हुआ ना सर? हाँ सौरभ सर हम मधुबनी से हैं, बहुत अच्छा। मधुबनी सर बहुत रात में रहे होम साइंस क्लास। मैथिली का चलो रात में होम साइंस के देखियो 2009 से 2023 तक के जे क्वेश्चन बैंक अछि हम करेलहुँ हन, 4 घंटा कंटिन्यू क्लास चलल और मधुबनी के 3-4 गो छात्र छात्र सब छल जे कंटिन्यू 4 घंटा क्लास केलक। वाह, जुनूनी छात्र तऽ ओकरा कहै छी। वेरी गुड, बहुत विद्यार्थी सबके देख कऽ प्राउड फील महसूस होइ छल हमरा रातिमे। एहन विद्यार्थी सब बहुत आगे जा सकै छै। चलो क्वेश्चन 63 अहाँके राजाक विपराध शब्द होइत अछि। राजा, प्रजा, लोक, दरिद्र, पुजारी। तऽ राजा के की कहै छै? विपरार्थक, यानी कि उल्टा जकरा कहै छी, विलोम जकरा कहै छी, यानी कि राजा के विपरार्थक की हेतै? तऽ राजा के उल्टा की होतै? अहाँके प्रजा भऽ जेतै, प्रजा। की निशा कुमारी मधुबनी से, सर मेरा subject history, political, Hindi, Maithili, economics. अच्छा सर, बहुत बढ़िया सब्जेक्ट है। चलो फर्स्ट कर जाओगे तो तैयारी अच्छा से करते होंगे तो। नेहा सर सुभाष भाग रहा है। अरे सुभाष भाग नहीं रहा है, उसको मिस कॉल आया आया होगा ना, पहले बात जाके करेगा, इसके बाद ना क्लास करेगा। इम्पोर्टेंट क्या है समझ सकते हो ना, है ना? उसका फोन आया होगा, पहले जाकर के बातें करेगा, इसके बाद ना क्लास तो नहीं हो करेगा चलेगा, क्लास तो एग्जाम के बाद भी करेगा चलेगा। सुभाष के लिए स्पेशली बोल रहे हैं। हाँ सुभाष, बेसी अहाँके मिस कॉल आबैया यौ। चलू क्वेश्चन 64 अछि अहाँके, अतरंग के विपरार्थ शब्द होइत अछि। नवरंग, बहिरंग, बाह्यरंग की हेतै? 64 के, तऽ 64 के भऽ जेतै अहाँके अंतरंग, देबै अतरंग के बहिरंग, यानी कि बी भऽ जायत। क्वेश्चन 65 अछि अहाँके, अनुकूल के विपरार्थ शब्द होइत अछि। समकूल, प्रतिकूल, विरोधी की? वीरेंद्र कुमार, अच्छा अनुकूल विपरार्थ, अनुकूल के विपरार्थ शब्द की होइ छै? 65 के, 65 के। चलो की बचते अहाँके? अनुकूल के प्रतिकूल। चलो बहुत अच्छा। चलो मनीषा के कमेंट एते देर के बाद अखन मनीषा, कोई बात नहीं, अहाँके ईमेल आईडी में समस्या यऽ, ओहिके सुधार कऽ लिअ। जगदानंद के संधि विच्छेद करू, जगदानंद के संधि विच्छेद। जगत धन आनंद, जगत धन आनंद, जगता धन नंद। तऽ 66 के की बचतै अहाँके? ध्यान देबै, जगत धन आनंद। ध्यान देबै, विशेष कऽ अगर जखन संधि विच्छेद नहि बनत ने तऽ हलंत बेसी के ध्यान देबै, हलंत आर वाला जे छै बेसी सही होय के चांस रहै छै। याद रखम की जखन नहि बनत तखन ई ट्रिक के अहाँ प्रयोग कऽ सकै छी, ठीक ने? क्वेश्चन नंबर 67 अछि अहाँके, आविष्कारक संधि विच्छेद करू, आविष्कार के संधि विच्छेद, आविष्कारक संधि विच्छेद करू। आविष्कारक संधि विच्छेद करू। अविष धन कर, अवि धन कर की भरती 67 के की होता अहाँके? अभिधन कर, यानी कि 67 के सी भऽ जायत अहाँके। क्वेश्चन नंबर अहाँके आविष्कार के संधि विच्छेद। सही छै, 67 के अहाँके सी ए हैत, यानी कि अभिधन कार। ओहो हो, रुकू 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 रुकू, आविष्कार देखियौ गलती जे छै अहाँके ऑप्शने में छै, ठीक ने? चलू कतऽ रहियै अहाँ यौ आविष्कार पर ने आविष्कार में जे छै अहाँके ऑप्शने में छै समस्या की होइके चाही ध्यान देबै अहाँके आविष्कार के जे संधि विच्छेद अहाँके अवि धन कार हेतै मुदा अहाँके ऑप्शन नहि ने छै नहि ने छै अहाँके अभिधन कार एना होबाक चाही ऑप्शन नहि छै अहाँके दुआरे सी लऽ कऽ चलि सकै छी ठीक चलू समझ गेलियै बात के आब हम्म हम्म तपोवन के संधि विच्छेद करू तपोवन के तपोवन के संधि विच्छेद करू तप धन उपवन तपोधन वन ध्यान अहाँके 68 के भरते अहाँके ध्यान डी तपधन वन डी भऽ जायत क्वेश्चन 69 छै अहाँके उन्नति के संधि विच्छेद करू उन्नति के संधि विच्छेद उतधर नति ध्यान उन्नति के संधि विच्छेद 69 के की बता अहाँके उतधन नति यानी कि ए the right answer. Question 70 छै अहाँके प्रत्येक के संधि विच्छेद करू प्रत्येक के संधि विच्छेद प्रत्येक के संधि विच्छेद प्रतिधन एक प्रतिधन एक प्रतिधन एक ध्यान भाई अहाँके प्रत्येक के संधि विच्छेद के अगर बात करल जाय की बतियौ तऽ प्रतिधन एक मुदा की बोलते ओहो यानी कि अहाँके बी भऽ जायत की हेतै अहाँके बी हेतै की प्रतिधन एक ठीक बी भऽ जायत अहाँके 71 छै अहाँके नयन के संधि विच्छेद करू नयन के संधि विच्छेद पवन कुमार सब्जेक्टिव सेहो करवाइयो ने यौ सर जरूर जरूर काल्हि अहाँके मैथिली के 25 सब्जेक्टिव क्वेश्चन लऽ कऽ हम आबि रहल छी बिंदास रहू अहाँ आर कहबै आओर हम जे छै अहाँ सबके लेल तैयारी नहि हेतै तैयार नहि करब सब्जेक्टिव चाहे लघुत्तरीय कहियौ दीर्घोत्तरीय कहियौ चाहे ऑब्जेक्टिव कहियौ सम्भव छै कि नहि नयन के संधि विच्छेद 71 के की बता अहाँके ने धन अन्न यानी कि सी भऽ जायत 72 छै अहाँके दुरात्मा के संधि विच्छेद करू दुरात्मा दुरात्मा के संधि विच्छेद करू तऽ की बता अहाँके ए में छै अहाँके दुर्धन आत्मा बी में छै अहाँके दोहो धन आत्मा सी में छै दुराधन आत्मा और डी में छै अहाँके दो धन आत्मा यानी कि दोनों तऽ सेमे छै ने तऽ 72 के बी कहियौ चाहे डी कहियौ सही छै चलू 73 पुरस्कार के संधि विच्छेद करू पुरस्कार के नोट्स भेजे हैं पूजा देखियो अखन एले हन वाह देवनंदन कुमार सुपौल नोट्स भेजे हैं नोट्स तो भेज दिए हैं और जिसको नोट्स टेलीग्राम पर नहीं भेटा है या कोई समस्या हुआ है उसको हम व्हाट्सअप कर दिए हैं व्हाट्सअप पर भेज दिए हैं और व्हाट्सअप बहुत सारा कुछ और जाने वाला है अभी तो कुछ भी एग्जाम तक आपको कुछ ना कुछ जाता ही रहेगा ठीक और अभी 30 तारीख तक मेरे पास समय का अभाव है क्योंकि होम जहाँ पर ऑफलाइन क्लास चलै छै 30 तारीख के विदा समारोह छियै विदा समारोह के बाद जे छै पूरा जे छै समय अहाँके ऑनलाइन क्लासे पर रहतै और जते नोट्स सब कुछ अहाँके 30 के बाद सबके प्रोवाइड करवा देब किया 30 तारीख के ऑफलाइन क्लास में विदा समारोह छै। तऽ पुरस्कारक संधि विच्छेद अछि 73 के अहाँके पूर्धन कार बते अच्छा पूजा हम बहुत देर से हैं चलू क्वेश्चन चलै छी 74 पर संयोगक संधि विच्छेद संयोग के सौरभ मैथिली के 100% तैयारी अहाँ से भेल सर अहाँ हमारा लिए हमारे लिए देवता समान एहन कोनो बात नहि छै देखियौ हमर जे छै कर्तव्य कर्तव्यके बस पालन कऽ रहल छी तऽ हमर बस एतबे प्रयास छै जे अहाँ सबके जते भऽ सकै छै जते भऽ सकै छै हमरा तरफसँ 100% हम दैके कोशिश कऽ रहल छी आओर अंतोगत्वा जब तक अहाँ सबके एग्जाम भऽ नहि जाय तब तक दिन राति अहाँ सबके लेल हम मेहनत करबै ठीक। आओर हमरा एहिके लेल किछु भी नहि अहाँ सबसँ बस अहाँ सबसँ बस एनाहिते जुड़ल रहू। अहाँ सबके प्यार मोहब्बत रहतै तऽ अन्त तक अहाँ सबके लेल हम पूरा प्रयास करैत रहब आओर पूरा प्रयास रहत जे अहाँ सबके हम बढ़िआँसँ तैयारी करबा कऽ एग्जाम हॉलमे भेजी आओर अहाँ सब अच्छासँ रिजल्ट अहाँ सबके जरूर एतै। एते तऽ हमरा भरोसा जरूर छै। चलू 74 क्वेश्चन अहाँके संयोगक संधि विच्छेद करू। 74 के होत अहाँके समधन योग। की बतियौ? 74 के समधन योग। ठीक, चलू क्वेश्चन चलै छी 75 पर। मुदित के शब्दार्थ होइत अछि। मुदित के शब्दार्थ विरक्त, प्रसन्न, दुखी, मुरझायल। 75 के देनबै तऽ की होतै अहाँके 75 के बी, मुदित के शब्दार्थ प्रसन्न भऽ जायत। की 76 अछि अहाँके प्रखर के शब्दार्थ अछि। प्रखर के शब्दार्थ होइत अछि मंद, मंथर, तेज, शिखर। तऽ 76 के भऽ अहाँके सी, तेज। 77 ठठरी के शब्दार्थ होइत अछि। ठठरी के शब्दार्थ कंकाल, चचरी, टाट, उपरोक्त सभी। 77 के तऽ ठठरी के देखियौ अहाँके कंकालो भऽ जेतै, चचरियो भऽ जेतै, टाटो भऽ जेतै, यानी सब भऽ जेतै। क्वेश्चन 78 एट अछि अहाँके अपन सनक मुँह होयबक अर्थ की होइ छै? मुँहक दशामे परिवर्तन, लजायब, सजायब, मुँह दोसर जकाँ भेनाइ। 78 के भऽ जाने अहाँके लजायब। अपन मुँह बना लेली हन, लजा जखन जाइ छै ने तखन कहल जाइ छै, एहि शब्दके प्रयोग कयल जाइ छै। पायल पोदार अखन एलहुँ हन। पूजा, रिया, ऋचा शर्मा, देखो यही विद्यार्थी सब थी जो कल रात 11:30 बजे तक ऑनलाइन रही। रिया, ऋचा, जुनून इसको कहते हैं। कल रिया थी, ऋचा थी और 2-3 स्टूडेंट थी देखो जो लगातार कंटिन्यू 4 घंटा होम साइंस क्लास किया। जिसका चर्चा हम आज कोचिंग में भी कर रहे थे, ऋचा का, और पायल भी लगो थी, मनीषा थी, गौरीशंकर, बस यही 4-5 था। क्वेश्चन 79 है कारक कतेक भेद अछि? कारक कतेक भेद अछि? हाँ हाँ पायल तुम भी थी, सब में भी थी। वही पायल हो गई, ऋचा हो गई, इसके बाद मनीषा, इसके बाद गौरीशंकर, यही 4-5 बच्चे थे और 1-2 और थे। कारक कतेक भेद अछि? 4, 5, 7, 8। अहाँके 79 के भेटतै डी, यानी कि 8 गो। क्वेश्चन 80 अछि अहाँके अकर्मक आ सकर्मक ककर भेद अछि? समासक, विशेषणक, संधिक या क्रियाक? 80 के तऽ 80 के भऽ जेतै अहाँके यानी भाई क्रियाक, 80 के डी भऽ जायत। 81 अछि अहाँके अवयव के कतेक भेद अछि? 2, 4, 3, 6। अहाँके 81 के भऽ जेतै अहाँके बी, यानी कि 4। अवयव कतेक भेद अछि अहाँके? तऽ 4 गो। क्वेश्चन 82 अछि अहाँके हर्षनाथ झा के रचना अछि उठक कृषक, सोहर, चानिक तितली, आवाहन। अहाँके 82 के भेटतै अहाँके यानी कि हर्षनाथ झा के रचना अछि तऽ सोहर की छै यौ? सोहर। क्वेश्चन 83 आदित्यक समानार्थक शब्द थिक। सतनाम यादव, चांदनी, सौरभ। चलू बहुत बढ़िया, तखन से अहाँ सब कंटिन्यू छी। आदित्यक समानार्थक शब्द की भऽ जायत? चंद्र, सूर्य, राहु, केतु। 83 के बचते अहाँके आदित्यक समानार्थक शब्द भऽ जेतै अहाँके सूर्य। की बचते? सूर्य। 84 में क्वेश्चन छै अहाँके आडम्बरक समानार्थक शब्द थिक। आडम्बर के समानार्थक दिखावा, पहनावा, चढ़ावा, उपयुक्त कोनो नहीं। तऽ 84 के बचते अहाँके दिखावा। क्वेश्चन 85 छै अहाँके दया के पर्यायवाची शब्द होइत अछि विषाद, खेद, करुणा, खग। 85 के अहाँके भऽ जेतै जनबै करुणा। दया के पर्यायवाची करुणा। पानी के पर्यायवाची शब्द होइत अछि नल, कल, जल, अचल। पानी के पर्यायवाची, पानी के पर्यायवाची की हेतै? नल हेतै, कल हेतै, जल हेतै, अचल हेतै? अहाँके 86 भऽ जेतै अहाँके पानी के पर्यायवाची जल, यानी कि सी के लॉक कऽ दियौ। चलू क्वेश्चन नंबर 87 अछि अहाँके घोड़ा के पर्यायवाची शब्द अछि रेवती, अश्व, द्विज, गौ। 87 के बचतै अहाँके घोड़ा के पर्यायवाची अश्व, की बचतै? अश्व भऽ जेतै, अश्व। क्वेश्चन 88 अछि अहाँके इच्छा के पर्यायवाची शब्द होइत अछि शेष, अभिलाषा, निःशंक, विलास। 88 बचतै अहाँके ख अभिलाषा, इच्छा के पर्यायवाची अभिलाषा। क्वेश्चन 89 अछि अहाँके आस्तिक क विपरार्थक शब्द होइत अछि स्वास्तिक, नास्तिक, राक्षक की सुर। सबसँ आसान छै ने आस्तिक की बचतै अहाँके विलोम 89 के अहाँके आस्तिक के नास्तिक। चलू क्वेश्चन 90 अछि अहाँके उत्तम के विपरार्थ शब्द होइत अछि उत्तम, कम, श्रेष्ठ, अधम, छोट। उत्तम के विपरार्थ शब्द की बचतै यौ? चलू बहुत बढ़िया। राम बालक यानी अनीता, सौरभ, अमरनाथ, नेहा, रिया, ऋचा शर्मा, सीमा, आदित्य, नंदी, मनीषा, अंजनी, रवि गुप्ता। चलू बहुत बढ़िया। नीतू, सब जुड़ल छी ने, बहुत अच्छा। जानबे तऽ अहाँ सबके छै काल्हि जे छै आदित्य आर्ट्स क्लासेज बहेरी में जे ऑफलाइन एग्जाम होत 8 बजे से, यानी क्लास यानी 8 बजे से अहाँके एग्जाम शुरू भऽ जेतै। 8 से 9 अछि अहाँके हिंदी के, ताहिके बाद अहाँके ज्योग्राफी के, आ ताहिके बाद अहाँके होम साइंस के। काल्हि 3 गो एग्जाम कंटिन्यू लगातार अछि। जते अहाँ सब छी समय पर अहाँ सब काल्हि कोचिंग पहुँच जायब, ठीक? काल्हि अंतिम एग्जाम छी, याद रखब काल्हि के अंतिम एग्जाम। काल्हि के बाद अहाँ सब कोनो एग्जाम नहि हैत। तऽ अहाँ सब काल्हि के अंतिम एग्जाम में जरूर अहाँ सब पहुँच जायब कोचिंग पर 8 बजे से, ठीक? आखिरी एग्जाम कल का संडे है, और कल जो है आपका 8 से 9 हिंदी, 9 से 10 ज्योग्राफी और 10 से 11 के बीच में आपका होम साइंस का एग्जाम हो जाएगा। इसके बाद आपका कोई भी एग्जाम नहीं होगा। 30 तारीख को आप लोगों का विदा समारोह है 8 बजे से 10 बजे के बीच में, ठीक? चलिए उत्तम का विपराध शब्द होइत अछि कम, श्रेष्ठ, अधम, छोट। अहाँके 90 के की बजतै अहाँके, यानी कि उत्तम के अधम। 90 के बजतै अहाँके सी भऽ जायत। चलू आबि गेलहुँ मनीषा। कृतज्ञ के विपरार्थक शब्द होइत अछि, कृतज्ञ के विपरार्थक शब्द होइत अछि कृतज्ञ, उपकार, परोपकार, अकृतज्ञ। 91 के बजतै अहाँके कृतज्ञ के कृतज्ञ, यानी कि ए भऽ जेतै। गो गो। जय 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 बाप जी लागूपुर, यानी कि नीतू पायल पोदार सर दिख नहीं रहा है, अब तो कितना अच्छा दिख रहा है। अभी तो कोई समस्या मुझे नहीं लग रहा है, इतना अच्छा दिख रहा है। चलो बहुत बढ़िया रहना भाई। क्वेश्चन नंबर 92, क्रोध के विपरार्थक शब्द होइत अछि। क्रोध के विपरार्थ शब्द, क्रोध के मनीषा, राधे राधे सर, राधे राधे मनीषा जी, बहुत अच्छा से दिख रहा है सर जी। आज तो पूरा क्लास अभी तक 100 क्वेश्चन के आसपास हो गया है, मगर जो हम भी देख रहे हैं, मेरे सामने भी एक मोबाइल रखा हुआ है, कमेंट देख रहे हैं आप लोगों का, जिसमें अच्छा से तो हो रहा है। अच्छा आदित्य तो 10 से 80 पे देख रहा है, वाह क्या बात है आदित्य। अपुजिया तू 120 पर। क्रोध के विपरार्थ शब्द होइत अछि क्षमा, रोष, कोप, अमर्ष। तऽ 92 की बचतै अहाँके? क्रोध के विलोम यो, विपरार्थक विलोम अहाँ सब ध्यान दऽ के देखबै, की बचतै अहाँके? क्षमा। की बचतै? क्षमा। क्वेश्चन नंबर 93 छै अहाँके, खलक के विपरार्थ शब्द होइत अछि दुर्जन, दुष्ट, धूर्त, सज्जन। तऽ 93 के बचतै अहाँके यानी कि खलक के विपरार्थ शब्द की बचतै? तऽ सज्जन। चलू, क्वेश्चन नंबर 94 छै अहाँके, घर के विपरार्थक शब्द होइत अछि बाहर, विपरार्थ यानी कि विलोम, घर के यानी कि विलोम शब्द की होइ छै? बाहर, आलय, शाला, सदन। तऽ 94 के भरतै अहाँके ए यानी कि बाहर। क्वेश्चन 95 छै अहाँके, जाग्रत के विपरार्थ शब्द होइत अछि जागरण, की बजतै? 95 के यानी भाई जागरक, जाग्रत के जे विपरार्थ शब्द भऽ जेतै अहाँके सुसुप्त यानी कि सी भऽ जायत, ठीक ने? देखियौ, एहि सेशन मे अहाँके मात्र 95 क्वेश्चन, ठीक? आओर काल्हि जे छै अहाँ, काल्हिो जे छै अहाँ सबके क्लास मैथिली के 7 बजे से स्टार्ट भऽ जायत। काल्हि अहाँ सब जुड़नाइ नहि भूलब, याद रखब। काल्हि जे छै सब्जेक्टिव आओर ऑब्जेक्टिव दुनू क्लास होत। आब अखन जे छै एहि क्लास समाप्त भेला के बाद 8 बजे यानी कि आठ बाजि कऽ 40 मिनट में ज्योग्राफी क्लास स्टार्ट भऽ जायत। याद रखब, अखन कुछ देर के बाद, अखन 8 बाजि कऽ भेल हन अहाँके 33 मिनट, 8:40 सँ ज्योग्राफी के हम क्लास स्टार्ट करब, ठीक? मैथिली के बस एते समाप्त कर रहल छी, ठीक? याद रखब, बस 10 मिनट के बाद अहाँ सबसे मिलै छी नेक्स्ट क्लास में ज्योग्राफी 70 एम सी क्यू question लऽ कऽ। क्लास के एते हम समाप्त कर रहल छी। चलो नीतू, ओके, तो फिर नेक्स्ट जो सेकंड क्लास होगा उसमें भी जुड़ जाए ना। अंजनी अभी आई है, अंजनी जी सर, जय श्री राम sir ji, Saurabh, Sanatan Yadav, Aditya good night sir, okay sir, Payal Podar, okay sir, तब तक फिर से देख लेती हूँ ये वीडियो, ओके ओके, चलो बहुत अच्छा, ओके, हर हर महादेव सर, नेहा। चलो ठीक छै, तऽ क्लास के टाइम की कर रहल छी, स्टॉप कर रहल छी। जय हिंद, जय भारत। पुनः अहाँ सबसे मिलै छी बस 10 मिनट के बाद क्लास ज्योग्राफी में।